को ये कैसे रोटी बनाती हो? अरे कुछ गिरेगा नहीं, चेन बंद है। ले मिनट। जो ना गाँव आयल छै तऽ नौआ सब तऽ छठेमे कि सलोनीमे छठेमे। हाँ, दाय देलक हमरा फोटो ले रहा है। देखियौ, हमर सासू माँ हमरा फूल दऽ रहल छथिन। बेर नहि आयल छै, दोसर बेर आबि रहल छै, तेसर बेर, दोसर बेर। ई सब घर पर ई सब चीज बनै छै तऽ ई तीनू गोटा नहि खाइ छै। चलो गाइस, भनसाघर में बिठा देना ना। सलोन सेहो छै। केस छटेबी? स्टूडियो 9। जो ना गाँव आयल छै तऽ नौआ सब तऽ छठेमे कि सलोनीमे छठेमे। हाँ, कथी कहली? मिनी मरीन ड्राइव। ई वाटरफॉल भेलै मिनी मरीन ड्राइव। चलू चलू, भनसाघर आबि गेल छै। क्या? कतऽ आयल छथिन? तो घूमे ला आए शहर कहाँ। आ डगमगा रहल छथिन। चलू चलू चलू, आब जाकऽ कनि रौद उगले हँ और एहिठाम मम्मी आबि रहल छथिन पाछू, धीरे धीरे चलि रहल छथिन, कियाकि हुनका कनि दिक्कत भऽ रहल छनि। तऽ एहिठाम हिनका देख लियौ, कहै छथिन सलोन जेथिन। सलोन जेबै? अच्छा, तऽ बढ़िआँ बनल छै ओना। चलू, मिथिला और दरभंगामे एहन चीज नीक बनल छै हिनका सब लेल। की भेल? नहीं, क्या इससे अच्छा हुआ? जी, हाय कह दी हाय करियो। फोन में हैया हैया एहिठाम। हाय, जय श्री राम, जय मिथिला। लिए। देखियौ, हमर सासू माँ हमरा फूल दऽ रहल छथिन। फूल के फूल भेट रहे हैं। ब्यूटीफुल के फूल भेट रहल। वह ब्यूटीफुल के फूल भेट रहे हैं। और ये जोक बनाने की कोशिश नाकाम। आओ सब गोटा आ जाओ, पानि में जा रहल छलखिन हेँ। इम्हर कतऽ बैसबी? उम्हर बैस ना, इम्हर जगह नहीं छै। उम्हर बैस ना, नूनी के पास। इधर आ आ आ ना। दाई के पास इम्हर बैस ना। हमरा आना शुभम। वापिस वापिस वापिस। कहीं जोर सा। बंद करके दिया था। जोर से कहीं। वीडियो बना रहा है क्या? हाँ। फोटो वीडियो दोनों है। दाई देलक हमरा फोटो ले रहा है। दोनों है, फोटो वीडियो दोनों। हम सब सब परिवार मिलकर आइ मिथिला हाट आयल छियै और शुभम ब्लॉगिंग कऽ रहल छै। तऽ भोरसँ तऽ बहुत बारिश रहै, एखन जाकऽ रौद उगलै हँ। मम्मीके चलल नहि होइ छै, ताहि दुआरे कनि 10-10 मिनट पर रुकि रुकि कऽ चलि रहल छियै। विशु, उसको देखते रहो तू खाली। हमर सासुर उमर से बहुत पास में छै, मोनिका एखनो जा सकै छथिन नैया। अरे बेटा। तो जा रही है अभी। आबि जाओ। कहलियो तऽ जाइ समय आजा। फेकने जेबै। लेकिन फेका शुभम जेतै, शुभमो के लग छै। साइकिल में फेंक देबै, केला डबल डबल खर्चा करबै। चलू फिर आगे बढ़ो जाए। सब देते सब देता ना तब कर। पहिलका जे भगवती घर छथिन, भनसाघर। पहिलका जे भनसा घर छलै घर। एही बाटे ना। व्यू के देखियौ, एखन मेन्यू लऽ कऽ बैसल छै। सब गोटा खा हँ, मम्मी ओहिठाम बैसल छथिन और एतऽ प्रियांशु अपन मेन्यू देख रहल छथिन। पहिल बेर एलियै हँ, लेकिन बहुत नीक लागै छै जे भनसाघर एना बनायल जाइ छै। हमेशा वीडियोमे देखैत रहियै, आइ पहिल बेर एक्सपीरियंस कहियो भेलै। और एकरा देखियौ, ई तऽ पहिल बेर नहि आयल छै, दोसर बेर आबि रहल छै, तेसर बेर, दोसर बेर आबि रहल छै। मिथिला हाट आबिकऽ अगर सचार लगायल खाना भनसा घरके नहि खेलहुँ तऽ फेर अहाँ किछु नहि केलहुँ। तऽ मिथिला हाट आबिके हम एहिठाम अपन जे छै से सचार लगायल मिथिला हाटक एकटा थाली मंगेने रहियै सब लेल आओर बहुत नीक रहै, तरुआ सब सेहो आयल रहै पापड़ संगे। ई सब घर पर ई सब चीज बनै छै तऽ ई तीनू गोटा नहि खाइ छै। आओर एखन देखियौ उसको देखना ना योगो। मीना के देखेथिन की बनि रहल छै से मम्मी कहि रहल छथिन। हँ, केना बनै छै, की बनै छै, हमरा सबके एहिठाम केना बनै छै से एहिठाम बनि रहल छै। तो घर पर जाके मीना के देखेथिन। तऽ अन्दरमे एखन भानस भऽ रहल छै। हँ, अन्दरमे भानस भऽ रहल छै एकदम जेना गाम सबमे होइ छै। अन्दरमे भानस भऽ रहल छै जेना गाम सबमे होइ छै। आओर एहिठाम साग तोड़ल जाइ छै। बाकी साग नहि खाइ छथिन, देख सकै छी लाल साग। आओर एखन लिट्टीके सेहो तैयारी भऽ रहल छै। बोलूंगी उसको कैसे रोटी बनाती हो, देखो हम लोग का इधर कैसे बनता है। अच्छा, ई मीना के कहथिन। रोटी केना बनै छै, बना। कथी कहै छी? नहि जाय देतै। नहि तऽ जरते नहि भऽ गेलै ने, क्लियर एलै। हमर सासू माँ पूरा ब्लॉग परफेक्ट बने। जा तारो भट्ठी कहने रहथिन कि की कहने रहथिन? ढेकी। ढेकी छै। अच्छा। बड़का जे। हाँ, ए घुस गेलखिन, घुस गेलखिन। ई वीडियो बनाबै लेल देखियौ घुस गेलखिन। ओहिमे धान कुटाइ छै, ओहिमे चाउर कुटाइ छै। हे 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 हे, देखो देखो। बढ़िया से वीडियो बना ले, खूब मस्त वीडियो बनाती है। गाइज, एहिठाम हमर सबके फैंस तऽ छलनि हे, एहिठाम हमर सासू माँके कोनो रिलेटिव छलनि हँ जे भेंट केलखिन। बहुत ज़्यादा नीक खाना रहे भनसा घर के। भागो, बारिश आई। एहिठाम बारिश आबऽ लागल रहै, ताहि दुआरे रियूके भगा कऽ लऽ जा रहल छलखिन। एक्चुअली एहिठाम जे छै से लेफ्टमे झूला सब रहै, ओ झूला पर जाइ छै तऽ उतरैके नाम नहि लै छै आओर कनि बूंदा बूंदी सेहो होइत रहै। एहिठाम अहाँ सब हमर साड़ी देखि सकै छियै। ई साड़ी हम अपने हाथसँ पेंट केलहुँ हँ। जेनाकि बहुत लोकके पता छै जे हम मधुबनी पेंटिंग सेहो करै छियै आओर हम बचपनेसँ करै छियै। तऽ गीत सब एहिठाम साँझ खनिके बहुत चलि रहल छलै हँ आओर हमरा बहुत नीक लागैए। पियर पर जे मिथिला पेंटिंग होइ छै ने तऽ अलगे खिलका आबै छै। ओनाहियो अपना सबमे तऽ लाल पियर नीके लागै छै। ए तू पैसा लेता है। अरे कुछ गिरेगा नहीं, चेन बंद कर ले, वो भी ले, इसको पकड़ो ना यार, गंदा लड़का। पानी लेना, पानी शुभम, पानी। नहीं, चेन बनता है, नहीं गिरा होगा। एहिठाम रियांश कानऽ लगलै कियाकि ओ सबटा नीचा फेंक देने रहै आओर ओकर मस्ती हमेशा बेसी बढ़ि जाइ छै जखनो ओकरा नीचा फेंकै लए कोनो चीज भेटै छै। तऽ बादमे ई गाड़ी एलै तऽ हमसब ओकरा गाड़ीमे बैसेलियै। आब ओ अपन मिथिला हाट जे छै से अपन गाड़ीमे बैस कऽ घुमि रहल यऽ आओर ओहो एन्जॉय कऽ रहल छै, ओकरो नीक लागि रहल छै पहिलुक बेर एहन। कनै छलै हँ, बादमे एकटा टॉय नीक लगलै और एहि टॉयके चुप भेलै हँ। एहिठाम हमसब जे शॉपिंग लेन रहे ताहिठाम घुमैत रहियै। रियांश एकटा अपन लकड़ीके टॉय लेलकै, तकर बाद मधुबनी पेंटिंगसँ बहुत किछु बनल एहिठाम भेट रहल छलै हँ। एक्सप्लोर करै लेल बहुत नीक छै ई जगह। तऽ मेघ लागल रहै लेकिन तैयो हमसब नहि छोड़लियै, हवा सब बहै छलै हँ, तैयो नीक लागै छलै हँ देखैमे। एहिठाम मिथिला हाटके एकटा अलगसँ बनायल गेल छै। आब हम सब एहिठामसँ जा रहल छियै कियाकि बहुत ज्यादा मेघ लागि गेल छै। कारी कारी मेघ हर जगह लागि गेल रहै, तऽ हमसब सोचै छलियै कि आब घर चलल जाय, नहि तऽ फँसि जेबै बारिशमे। हमसब सोचने रहियै कि बोटिंग करबै, लेकिन एते ज्यादा मेघ लागल छै, कारी कारी मेघ पसरि गेल छै और आइ बारिश होइवला छै बहुत ज्यादा, तऽ हमसब जल्दीसँ निकलि रहल छलियै हँ। एहिठाम मम्मीजी पाछूसँ आबि रहल छथिन। देखियौ हमसब मिथिला हाट तऽ एलियै, लेकिन एते ज्यादा बादल लागल छै, मेघ गरजै छै, मतलब बारिशो हमरा लागै शुरू भऽ गेल छै। मम्मी बस आबि रहल छथिन और आब हमसब जा रहल छियै। और ई कहि रहल छै कि एकर टॉयज जे छै से टूटि गेल छै। ई रियू के लेने छै। आब हमसब जे छै से घर जा रहल छियै, बट देख रहल छियै जे केना घर जेबै कियाकि बहुत ज्यादा बारिश भऽ रहल छै। एहि छोड़ाके देखियौ। इसके लिए बोल रहा था कैसे अगर हाँ। छोटा चादर।